बिहार सरकार 125 यूनिट बिजली फ्री दे है आ आम जनता सब ई गर्मी में सुतित काल जे लाइन कटे है तऽ 125 यूनिट गैर फ्री में पड़े है। हाँ, खाली नवयुवके सब नवयुवतीये सब गैर पड़े है गर्मी में लाइन कटे तऽ एहन बात नहीं है। आब बूढ़ो पुरान सबके आदत पड़ि गेलै, जखन के लाइन काटत सुतैत बेरमे तखने कहतै बज्जर खसल है, सुते लए एलियै तखन के लाइन काटि देलकै। आ पानि आ बिजली के खेल भैंसुर आ भावो जकाँ, मेघ आओत लाइन काटि देलक, एन्हर से मेघ आयल दुइयो गो बूंद गिरल एन्हर लाइन कटि गेलै। कए दिन तऽ एना हैत कि कनी कालके बाद फेनो पानि छुटलै तऽ लाइन चलिओ आओत, कए दिन जे कटत तऽ कटले रहि जायत, भोर हेतै बेर उठि कऽ औतै तब लाइन औतै। एक दिन तऽ एना भेलै कि लगातार 4-4 दिनसँ देखबे करै छियै सब दिन पानि अबै, सब राति पानि अबै आ सब राति लाइन कटै आ कटले रहि जाइ। 5वां दिन एहन भेलै, मौसम साफ रहै एकदम, कतहु नहि बिहाड़ि नहि पानि नहि किछु नहि, भोज खाइत रही आ एकाएक 10-11 बजेमे फेर लाइन काटि देलकै। तऽ बगलमे बैठल एगो छोड़ा रहै, से कहै आइ तऽ देखै छियै बिहाड़िओ नहि हइ पानिओ नहि हइ, आइ केना लाइन काटि देलकै? तऽ हम कहलियै हे नहि बुझलही, लगातार तऽ बिहाड़ि पानि अबिते छलैए, सब दिन लाइन काटहे पड़ै छलैए। तऽ जे लाइन कटनाहार ओ सोचलकै कि आब के जागि जागि कऽ इन्तजार करैत रहू, एरियल लगा कऽ देखैत रहू कि कखन बिहाड़ि एलै कखन पानि तऽ लाइन काटब, एहि दुआरे ओकरा लए तऽ लाइन रहबे करै हइ। तऽ निचेनसँ अपन लाइन काटि दै छियै आ बिहाड़ि पानि अपन जखन आबू आ सुति रहै छी। आब ई 2-4 बूंद पानि होइ है, बेंगो मुते है तऽ लाइन जे काटि दै है। एक दिन पिताके कर्मचारी लए फोन लगेलियै, कहलियै हौ एना जे लाइन काटि दै छह से तऽ एको रत्ती पानि होइ है से किया? तऽ कहै नहि बुझै छियै फीज उड़ि जाइ है। हम कहलियै एह कहाँ फीज उड़ि जाइ है, ई कह ने कि तोरा सबके फीज उड़ल ह। फीज उड़ि जाइ है कान हौ, और बिजली कागज के है से गलि जेतै। आब तऽ देखै छियै तारोमे कोभर लगा देलकै, तऽ आब कथी भऽ जाइ है बिजली के से तू सब चट दऽ काटि दै छह। लेकिन जे बात है एहिसँ फायदो है, लेकिन पिछले साल अगस्ते से ने फ्री 125 यूनिट चालू भेलै, तऽ पुरका साल वर्षा कम हुए तऽ 125 यूनिट फ्री देबैके बादो आब बुझिते छियै लाइन जे रहत तऽ एको हैल्डिन कोइ कॉल नहि चलाओत, पंखा 24 घंटामे कखन को बन्द नहि हैत। अरे बिजली बिल तऽ दिअ पड़ै गार्जियनके ने, बाँकी सबके कोन मतलब है। तऽ 125 यूनिटके बादो पाइ भरऽ पड़ै। आ एहिबेर जे लाइन काटि काटि दै है तऽ बिजली बिल एहिबेर नहि आबि रहल अइ। तऽ हँ ओ तऽ हँसी चोलमे एनाही कहि देलियै, बिजली कर्मचारी सबसँ निवेदन कि एनाही अहाँ सब लाइन कटैत रहियौ, कनि मनि गर्मिए लगै है ने, हाथोवला पंखासँ काम चलि जेतै।